दर्शक वृंद नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। आइ खोप पर केंद्रित भऽ कऽ बात करब, वैक्सीन के अवस्था केना छै नेपाल में। वैक्सीन के जँ बात करी तऽ भारत में कोरोना के संक्रमण अधिक भेला के बाद जे आस छलै कि नेपाल में निरंतर वैक्सीन एतै, ओ कतौ ने कतौ रुकि गेलै। एकर बाद अखन के बात करी तऽ चीनसँ भेरोसेल वैक्सीन आयल छै, जे 60सँ ऊपर समूहके लगाओल जा रहल छै देश भरि, जे जेठ के 25 गतेसँ शुरू भेल छै। प्रदेश 2 के जँ बात कयल जाय तऽ प्रदेश 2 मे किछु जिलामे शुरू भेल छै, किछु जिलामे शुरू होबऽ बाँकी छै। आ धनुषामे आइसँ शुरू भेल छै वैक्सीन लगाबऽके। लेकिन प्रदेश 2 मे एकटा उमेरके किछु चेंज कयल गेल छै, जेनाकि 60सँ 65 नहि कऽ कऽ 62सँ 64 कयल गेल छै। एना किया कयल गेलै, अहू विषय पर आइ चर्चा करब। प्रदेश 2 के अवस्था केहन छै अखन धरिके, यावत विषयमे आइ बातचीत करब। आइ जुड़ल छै प्रदेश 2 के स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक विजय कुमार झा। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। विजय जी, कार्यक्रम में स्वागत छै। खोप के जो बात कयल जाय तऽ देश भरि में पहिल डोज 21 लाख गोटे के लगाओल जा चुकल छै आ दूटा डोज लगौने के संख्या 6 लाख के करीब छै। प्रदेश 2 के अवस्था अखन की छै? प्रदेश 2 के कतेक जनता खोप लगा चुकल छै? अखन जे छै से देखी जे हमरा सबके प्रदेश में 60 से लऽ 64 बरस के लोग 1,78,400। एहि पर बात करबे करबै, पहिले हमरा ई जानकारी देल जाय कि अखन धरि प्रदेश 2 में कतेक गोटे के खोप लगाओल जा चुकल छै, पहिल डोज कतेक गोटे के आ दोसर डोज कतेक गोटे के? सुनू, पहिलका जे छै से की छै जे जे माघ के 14 गते से हमसब जे शुरू केलहुँ ओहिमे फर्स्ट राउंड जे लगलै, जे फ्रंट लाइनर सबके जे लगाबऽ के रहै, स्वास्थ्यकर्मी, स्वयं सेविका, हिनका सबके जे लगाबऽ के रहै, तऽ ओहि जे छै से 25,634 आदमी के लगलै। हँ, 25,634। सेकेंड राउंड में फ्रंटे लाइनर सब लगाबऽ के रहै, जाहिमे जनप्रतिनिधि, पत्रकार सब, हाँ, अन्य सरकारी कर्मचारी सब लगायत स्वास्थ्यकर्मी सब सबके लगाबऽ के रहै, तऽ ओहिमे 28,599 सेकेंड राउंड में लगलै। ओहिमे 93%, जते टारगेट रहे ताहिके 93% जनता के लगलै। अच्छा, और जे 65 बरस से ऊपर के जे सेकेंड फेज में जे भेलै, तऽ 65 बरस से ऊपर के जनता के लगाबऽ के रहै, तऽ ओहिमे 1,58,919 आदमी के लगलै। कुल मिलाकऽ 3,13,152 के अखन तक जे छै से खोप लागल छै। मोटा मोटी 5% से किछु ज्यादे जे छै से के अपना सबके प्रदेश में 5% से ई भेलै जे पहिल डोज लगौने रहे से आ दुनू डोज लगौने तेकर संख्या जी। हाँ, अखन तक आब जे छै से सेकेंड डोज जे छै से अपने के जे फर्स्ट राउंड आ सेकेंड राउंड में जे लगलै, अखन डाटा सब अपडेट नहीं आयल है अखन हमरा, लेकिन 75% जतेक जे छै से अहाँके लागल रहै ताहिमे 75% के जे छै से अहाँके सेकेंड डोज लगलैया। अखनो सेकेंड डोज लगा के बाकी छै, लेकिन फर्स्ट फेज में जे 65 बरस से ऊपर के जे रही लागल, तिनका सबके फर्स्ट डोज मात्रे लागल छै, उनका सबके सेकेंड डोज अखन तक नहीं लगल जी। नहीं, तो ओहिमे अपने के तीन की लाख लगे जे चौहत्तर टारगेट हजार जी, एकटा ई कहल जाइ छलै, शुरुआत के समय के बात कयल जाय तऽ शुरुआत में ई कहल जाइ छलै कि प्रदेश 2 में अतुका लोग ओते जागरूक नहि छै। ई उपराग अहाँ सब करैत आबि रहल छलियै ओहि समय में, जहिया अग्रपंक्ति में रहल व्यक्ति सबके लगाबऽ के बात छलै, ओहि समय में कतेको एहन स्वास्थ्यकर्मी सब छै सेहो सब नहि लगबऽ जाइ छलैया, ई जे खोप नहि लगबऽ जाइ छलै, एहन किसिमके अवस्था देखल गेल छलै प्रदेश 2 में। अपने के की लगैया टारगेट पूरा भेल छै अखन तक जाहि हिसाब से लगाबऽ के बात छलै, टारगेट पूरा केलकै प्रदेश 2? नहि भेल छै, नहि भेल छै। जे इंडिया से जे हमरा सबके प्राप्त भेल रहे कोविशील्ड वैक्सीन, जे पहिले फ्रंट लाइनर सबके, स्वास्थ्यकर्मी सबके लगायल गेलै, सेकेंड राउंड में जे छै से जनप्रतिनिधि सबके लगायल गेलै, हुनका सबके सेकेंड डोज के भी कोविशील्ड के व्यवस्था भेलै। अखन धरि अहाँके जे छै से हम बताबी जे कतेक स्वास्थ्यकर्मियों नहि लगेने छथि, कतेक जनप्रतिनिधि भी नहि लगेने छथि। शुरू में तऽ हुनका सबके साइड इफेक्ट के डर भेलनि जे ई वैक्सीन लगेला के बाद की हैत नहि हैत, तऽ ताहि दुआरे जे छै से लगाबऽ नहि आयल। हँ, अखन जे छै से आब जे छै से कोविशील्ड वैक्सीन तऽ इंडिया दऽ नहि रहल छै। दऽ नहि रहल छै जी। नहि दऽ रहल छै। आब आब सेकेंड डोज में जे छूटल, फर्स्टो डोज में तऽ जे किछु छूटल छथि से अखनो तक छूटल छथि, जे शंका में रहलथि, जिनका साइड इफेक्ट के डर भेलनि, चाहे जे विभिन्न दुविधा सब भेलनि, सेहो अखन किछु छूटले छथि। लेकिन सेकेंड डोज में भी जे चाहबो करै छथि लगाबी, तऽ आब जे छै से कोविशील्ड वैक्सीन के अभाव छै, सेकेंड डोज के लेल अभाव छै। हम पहिले कहलहुँ जे लाइनर भी के भी बहुत के सेकेंड डोज नहि लागल छै, और जे 65 बरस से ऊपर जिनका जे फर्स्ट डोज लागि हुनका लेल के तऽ वैक्सीन छिते नहि छै, छैहे नहि, अखन तऽ नहिए छै। जी। आब एकर समाधान एकटा ई निकाललकै यऽ केंद्र सरकार जे एस्ट्राजेनिका जे वैक्सीन छै, जे कहल जाइ छै एकेटा फार्मूलासँ बनल छै, कोविशील्ड आ एस्ट्राजेनिका जे कहल जाइ छै, तऽ स्वास्थ्य मन्त्रीके इहे एकटा अभिव्यक्ति एलै कि जे 25 गतेमे लगाओल गेल रहै, 23 गते जे फागुनके 23 गतेमे ज्येष्ठ नागरिक सबके लगाओल गेल रहै 65 वर्षसँ ऊपरके, तऽ तिनका सबके कोविशील्डके ठाउँमे एस्ट्राजेनिका देल जेतै से कहि कऽ कहने छै। तऽ अहाँ सबके नोटिसमे अखन तक की आयल छै? कियाकि बहुत लम्बा समय भऽ गेलै ने, 12 हफ्तासँ बेसी समय बीत चुकलै। हुनका सबके किछु महीना पहिले लगबैके बात छलै, लेकिन अखन तक नहि लगौने छै, कियाकि भारतसँ कोविशील्ड नहि एलै। आब एकर विकल्प खोजल जा रहल छै, तऽ एहिपर अखन तक अपडेट की छै, की चर्चा भेलै? सही बात अपने बतेलहुँ जे कि जे हम पहिले कहलहुँ जे कि जे हमसब सेकेंड फेज में जेना हम बता रहल छी जे हमरा सबके 65 बरस से ऊपर के लगाबऽ के रहे 3,72,211 गोटे के, जाहिमे लगलै 2,58,919 गोटे के जे छै से हमसब लगेलहुँ, 70% के जे छै से लगेलहुँ। आब एते जे 2,58,919 आदमी जे फर्स्ट डोज माने कोविशील्ड के जे लगा चुकल छथि, हुनका सबके फाल्गुन 23 के बाद से बैसाख जेठ बुझियौ जे कि जे करीब करीब जे छै से आब तेसर महीना जे छै चलि रहल छै, तऽ आब ओहिमे जे छै से लगाबऽ के छै। इहे राइट टाइम छलियै आब जे छै से लगाबऽ के, सही समय छलियै लगाबऽ के। तऽ विचारसँ जे छै से यदि अखनो आस्ट्राजेनिका के जे कहै छियै, आस्ट्राजेनिका के ही कोप छै कोविशील्ड वैक्सीन जे सीरम इंस्टीट्यूट इंडिया उत्पादन करै छलैया, फार्मूला वएह छै कोविशील्ड ओ आस्ट्राजेनिका के। ताहि दुआरे कोविशील्ड वैक्सीन माने आस्ट्राजेनिका के वैक्सीन इंग्लैंड से जे चलि आबे तऽ ओहो कोविशील्डे वैक्सीन भेलै छै। उ कोविशील्ड पहिलहु फर्स्ट डोज लागल छै 65 बरस। तऽ ओ सब तऽ प्रतीक्षा कइए रहल छै ने। फागुनके 23 गते से जे सब लगौने छलै 65 वर्ष ऊपर के, तऽ ओ सब प्रतीक्षा कइए रहल छै। समय बीतल जा रहल छै। आब आब आओर अधिक समय भेला पर फेर ओ वैक्सीन काम करतै कि नहि करतै पहिल डोज वाला, सेहो एकटा शंका उत्पन्न भऽ रहल छै। वएह बात कहि रहल छी ने जे कि जे यदि आबि जाय अषाढ़ो तक, यदि आबि जाय तऽ ठीक छै। बैसाख जेठ अषाढ़ 1200 के भीतर में यदि ओ वैक्सीन एस्ट्राजेनिका कह के मतलब कोविशील्डे छै, ओहो यदि चलि आबे अषाढ़ो के भीतर में यदि चलि आबे तऽ ओ जे छै से ठीक छै। ओतबो तक में अषाढ़ो तक में यदि लागि जाइ छै तऽ बहुत बढ़िया। ओहिके लेल सेंट्रल गवर्नमेंट सरकार की कहि रहल छै? केंद्र सरकार मंत्री सब जोड़े किछु दिन पहिले अहाँ सबके वर्चुअल मीटिंग सेहो भेल रहै विषय पर सब पर, तऽ की कहि रहल छै केंद्र सरकार, की कहि रहल छै, कहिया एतै एस्ट्राजेनिका? आशावादी आशावादी छी हमसब जे चलि आयत। हमरा सबके जे आश्वासन भेट रहल है, हमसब जे कहि रहल छियै से वएह बात कहि रहल छी। ई जुलुम भऽ रहल छै, सेकेंड डोज लगा के पड़लै, नहि तऽ फर्स्टो डोज बेकार भऽ जेतै। अषाढ़ के बाद 16 यदि नांगि जेतै, 4 महीना यदि नांगि जेतै, तहन तऽ जे छै से फेर फर्स्टो डोज बेकार भऽ, से बात हमसब कहि रहल छियै। जे ताहि दुआरे तऽ जे छै से हमहूँ सब चिन्तित छी। सेंट्रल गवर्नमेंट के प्रयास में लागल छै जे कि जे जते जल्दी चलि आबे। ताहि दुआरे हमरो सबके सबके प्रयास है जे आब मानियो ने एहि प्रदेश में 2,58,919 गोटे के फर्स्ट डोज लागि गेल छै। यदि अषाढ़ के भीतर में एस्ट्राजेनिका या कोविशील्ड वैक्सीन नहि एलै तऽ ई 2,58,919 आदमी के जे फर्स्ट डोज लागल छै ओहो बेकार भए जेतै ने। ताहि दुआरे हमसब चिन्तित छी अहीं सब जकाँ, और सेंट्रल गवर्नमेंट के भी रिक्वेस्ट हमसब कऽ रहल छी। और ओहो सब चूंकि सातो प्रदेश के बात छै, एहि प्रदेश के तऽ छै नहि, सातो प्रदेश में वएह बात छै, वैक्सीने नहि भेला के कारण कतौ नहि लागल छै। 14 लाख लोग के लगाबऽ के बात छै ने, 14 लाख लोग के जे सेकेंड डोज नहि लागल छै नेपाल में, तऽ ताहि दुआरे ओहिके लेल सारा लोक जे छै से चिन्तित छै जे कि जे कहुना जे छै से एस्ट्राजेनेका के कोविशील्ड वैक्सीन आबि जाय, जाहिसँ कि जे छै से ई सेकेंड डोज पूरा भऽ जाय। आब समस्या एतबे नहि छै, एकटा आओर समस्या ई छै, जेना अपने कहबे केलियै कि फर्स्ट फेज जहिया शुरू भेलै नेपालमे खोप दिअके, तऽ तहिया ओहो आओर प्रदेशमे तऽ ठीके ठाक रहलै, लेकिन प्रदेश दूमे आब की भऽ सकै छै, जागरूकताके कमी भऽ सकै या एक किसिमके डर भऽ सकै छै या आशंका भऽ सकै छै, बहुत गोटे खोप नहि लगौलकै तहिया नहि। आ जे सब खोप लगौलकै तऽ ओ सब की केलकै, सेकेंड डोज तहिया आबि कऽ फेर नहि लगौलकै। फर्स्ट डोज तऽ लगेलकै, लेकिन सेकेंड डोजमे बहुत गोटे छूटल छै। तऽ एहनो अवस्था छै, बहुते तऽ लगेबे नहि केलकै आ बहुत गोटे सेकेंड डोज नहि लगौने छै, मतलब वैक्सीन रहै तैयो नहि लगौलकै, तेहनो अवस्था छै। तऽ आब तिनका सबके लेल की छै व्यवस्था? किया तऽ आब डर तऽ सबके हटि गेलै, आब जे आशंका छलै से तऽ करीब करीब सबके हटि गेलै कि आब खोप लगेलासँ बचबै, नहि मरबै, से एकटा डर तऽ सबके हटि गेलै, कैलाकि अवस्था देखल गेलै हन। तऽ हुनका सबके की की छै आब व्यवस्था? सुनल जाओ, जेना अपने बतेलियै ने, देखी देखी जे आब तऽ एकटा ई बात तऽ बुझलियै, यदि एस्ट्राजेनिका के खोप अबै छै, कोविशील्ड वैक्सीन यदि अबै छै इंग्लैंड वाला, तऽ ओहो उहे छै, सेम चीज छै, फॉर्मूला उहे छै, सेम चीज छै। यदि उ वैक्सीन चलि अबै छै, एस्ट्राजेनिका के वैक्सीन चलि अबै छै, तऽ जे भी छूटल छै 65 बरस से ऊपर के तऽ लगतै लगतै, साथ साथ जे भी फ्रंट लाइनर सब छूटल छै, स्वास्थ्यकर्मी, जनप्रतिनिधि, सरकारी कर्मचारी, माने प्राधिकरण के जते भी जे फर्स्ट राउंड और सेकेंड राउंड में फ्रंट लाइनर सब जे भी छूटल छै, हुनका सबके भी लगतै। ई नहि छै जे कि चूंकि वैक्सीन तऽ कोविशील्ड लागल छै, यदि के कहीं से इंग्लैंड से या इंडिया से, तऽ एकर गारंटी केंद्र सरकार कऽ रहल छै। अहाँ सब जोड़े बात भेल होते तऽ ओहिमे की करै छै केंद्र सरकार कि नहि 65 वर्ष वाला सबके मात्रे लगेबै पहिले आ दोसर जे छूटल छै तकरा सबके नहि लगेबै? ई सिद्धांत के विषय छै, ई सिद्धांत के विषय छै। जेना कोविशील्ड वैक्सीन जब बाकी छलैया तऽ अखनो धरि तऽ ओकरा सबके लागि रहल छै जे फ्रंट लाइनर छै, तकरा सबके तऽ अखनो धरि जाहि जिला मे कोविशील्ड के वैक्सीन बाकी छलैया तऽ तकरा सबके सरकार कहलकै जे कि बाकी छै तऽ ओकरा एक्सपायर नहि कराबऽ के छै, जे भी छूटल लोक छै तिनका सबके लगा दियौ। अखनो धरि कहलकै ने, अखनो लागै छलै ने ओ खूब सब लगाबऽ के छै। ताहि दुआरे एस्ट्राजेनिका के इंग्लैंड वाला जे कोविशील्ड वैक्सीन चलि अबै छै तऽ एकर भेलै की जे कि जे 65 बरस से ऊपर के लोक के लगतै सेकेंड डोज, और फ्रंट लाइनर के यदि फर्स्टो डोज छूटल छै तऽ हुनको लगतै, सेकेंड डोज छै तऽ सेहो। ताहि दुआरे चूँकि हमरा सबके तऽ जे छै जनता के प्रोटेक्ट करऽ के ने, तऽ ताहि दुआरे एहिमे जे छै से कोनो गड़बड़ नहि छै। हम आश्वस्त करबै छी अपने सबके सम्पूर्ण जे छै से प्रदेशवासी। एना होइ छै ने, फेर केंद्र सरकार के नीति के केहन छै ताहि अनुसार फेर अहाँ सब ओना आगाँ बढ़बै। केंद्र सरकार की निर्णय लेतै आ ओहिमे वैक्सीन कते अबै छै ओकरो नंबर फेर देखल जेतै कतेक अबै छै। हाँ, तो उ तऽ छैहे, उ तऽ देखी के छै, माने वैक्सीन के उपलब्धता के आधार पर ही हेतै, केंद्र सरकार के निर्णय जे हेतै तही आधार से हेतै। लेकिन सिद्धांततः हम बता रहल छी जे वैक्सीनेशन के जे प्रिंसिपल छै तही आधार पर, चूंकि फ्रंट लाइनर के तऽ माने सरकार के जे छै से दायित्व बनै छै, जिम्मेवारी बनै छै जे फ्रंट लाइनर के जे फ्रंट लाइन में काम कऽ रहल छै तकरा सबके तऽ कोनो भी विधि से लगाबऽ के छै, चाहे एस्ट्राजेनिका के खोप दऽ कऽ होइ, चाहे चाइनीज माने ई वेरोसेल वैक्सीन दऽ कऽ होइ, कोनो भी ढंग से प्रोटेक्ट करे के छै। यदि जे छै से जेकरा मानि लियौ अपने गारंटी दऽ रहल छियै, मतलब एकटा आश्वासन दऽ रहल छी कि अगर आब एस्ट्राजेनिका के खोप औतै नेपाल में तऽ जे जे छूटल छै कोविशील्ड लगा कऽ एक डोज लगा कऽ छुटलाहा सब जतेक कोटे होइ, पहिलका फर्स्ट चरण के होइ, सेकेंड चरण के होइ, जते छुटला छै सबके देल जेतै, से अपने विश्वास दिया। निश्चित देबऽ के छै, निश्चित दिया। अखन कोविशील्ड प्रदेश में छै कि नहि छै, जेना अपने कहली कि कोई छूट नहि छै, नहि छै, या अगर आब जे छै से कोविशील्ड नहि छै, आब कोविशील्ड छै गेलै। हाँ, सब पूरा खत्म भऽ गेलै ने। आब तऽ जेहो छलैया सेहो सब कहलहुँ ने, केंद्र सरकार जे छै से एकटा सर्कुलर जारी केने छलै, जूम मीटिंग भेलै, सारा चीज भेलै जे जतऽ जतऽ कोविशील्ड के वैक्सीन छै से जे छै से हुनका सबके लगा दियौन, फ्रंट लाइनर सबके लगा दियौन, फर्स्ट राउंड सेकेंड राउंड में जे छूटल छै तिनका सबके लगा दियौन। तऽ से बात भेल रहै, ओहि ढंग से लगलै। ताहि लेल आब जे छै से वैक्सीन नहि छै, कोविशील्ड वैक्सीन नहि छै। आब आब जे छै से वएह वेरोसेल। जी, आब भेरोसेल के बात केलक। भेरोसेल जेठ 25 गते से देश भरि लगाबऽ के शुरू भेलै। प्रदेश 2 में कोनो जिलामे शुरू भऽ गेलै, कोनो जिलामे शुरू हो एखनो बाकी छै, एना किया भेल छै? नहि नहि, ओहिमे एना छै, सरकार के भी कहब, केंद्र सरकार के कहब ई छलै जे जेना हम शुरू में बतेलहुँ जे जे पहिले 60 वर्ष कहलकै, लेकिन कहलकै ई बात जे कि अखनो 60 वर्ष के जे छै से लगा सकै छी, नहि लगा सकै से बात नहि छै, 60 से 64 के लगा सकै छी। ओहिमे कहने की छै जे कि जे जिला के अवस्था देख कऽ, पॉपुलेशन देख कऽ वैक्सीन आब हमरा सबके पठेने ही से बात फिक्स छै। देखियौ, 1,87,000 डोज हमरा सबके वैक्सीन भेटल, प्रदेश 2 के भेटल छै 1,87,000 डोज, माने 1,87,000 लोग के लगाबऽ के लेल भेटल छै। डोज एही में छै, एहि के आधा कऽ दियौ, 93,000 किछु अबै छै, ओ भेलै, बाकी 93,000 भेलै सेकेंड डोज। मतलब 62 से लऽ कऽ 64 बरस के उमेर समूह के 93,000 गोटे के ई वैक्सीन दुनू डोज मिला कऽ लगाओल जेतै। एकरा एना बुझू जे अखन चलि रहल छै, अखन वैक्सीन लगाबऽ काज चलि रहल छै। हाँ, 1 महीना के बाद फिर सेकेंड डोज लगायल जेतै इहे वैक्सीन। जेना 25 गते शुरू भेलै ने देश भरि, अब प्रदेशमे किछु जिलामे अखनो शुरू हो बाकी छै, जेना धनुषामे आइ शुरू भऽ जा रहल छै। धनुषा मे आइ शुरू के छलैया नहि तऽ ओ कहने छै कि वएह बात हम कहै छलहुँ हँ जे की कहने छै जे कि जे एहिमे हार्ड एंड फास्ट नहि छै जे सप्ताह 25 गते से शुरू हेतै से बात। जे प्रमुख जिला अधिकारी के अध्यक्षता में संयोजकत्व में जे जिला विपद व्यवस्थापन समिति छै, कोरोना व्यवस्थापन समिति छै, ओ समिति से निर्णय कऽ कऽ कतेक जगह खोप केंद्र राखब, कहिया से संचालन। हाँ, 25 के बाद जे छै से होबऽ के छै। आ कोनो ठमा कोनो जिला 25 से शुरू केलकै, कोनो 26 से केलकै, एहि प्रदेश में नहि, आन प्रदेश में भी 25 के बाद शुरू कऽ देबऽ के छै। इहो फेर दै छै जे 25 से लऽ कऽ 2 दिन के भीतर में समाप्त कऽ लिअ या 3-4 दिन के भीतर में समाप्त कऽ लिअ, कोनो अवधि नहि तोकल गेल छै। 15 गते से माने चाइना प्राप्त जे वेरोसिल वैक्सीन छै ओ जे छै से 25 गते से जेठ के 25 गते से शुरुआत कर छै, शुरुआत करू, 25 गते से शुरू करऽ के छै। एकर कहिया तक लगाबऽ के छै से डेट फिक्स नहि कयल गेल छै, से अवधि नहि तोकल गेल छै। जिला के वस्तु स्थिति देख कऽ लगाबऽ के छै से जे छै से ओ कोरोना व्यवस्थापन समिति छै डीसीसीएमसी प्रमुख जिलाधिकारी जी सब छै समन्वय में ओ समिति के निर्णय अनुसार करऽ के छै, ओहि अनुसार जिला सब लगेतै। जी, प्रदेश 2 में बाढ़ फाड़ केना कयल गेल छै? जेना अपने कहली कि 62 से लऽ कऽ 64 उमेर समूह के अखन लगाओल जा रहल छै भेरोसिल चाइनीज वैक्सीन, तऽ एकर बाढ़ फाड़ केना कयल गेल छै? कोन कोन जिला में कोन आधार पर बांटल गेल छै से वएह कहलहुँ हँ जे कि आब देखियौ, जहिना हमरा सबके शुरू में जे भेटल रहै ने 64 से 60 से लऽ कऽ 64 बरस तक के, तऽ ओहिमे हम निकालने छलियै 1,78,445 आदमी हमरा सबके अनुमान केने छलियै, एस्टिमेटेड नंबर, ठीक छै। अब ओ एस्टिमेटेड नंबर छलैया, आब ओहिमे जे छै से हमसब ओहि ढंग से जे छै से हमसब जे छै से हिसाब किताब कऽ कऽ से रखने छलियै। आब ओहिमे बाद में जे छै से वैक्सीन उपलब्धता को आधार में टारगेट को आधार में चाहिए गर्ने से कहि कऽ जे छै से आयल, तऽ ओहि ढंग से हमसब जिला वाइज जे छै से निकालने छी, नहि निकालने छी से बात नहि छै, जिला वाइज निकालल छै। लेकिन हम अहाँके पहिले बता देलहुँ जे कि जे ओहिमे छै कथी, तऽ माने ई जे छै जेना आब अहाँके धनुषा के हम बता रहल छी 23,987 गोटे के 60 से लऽ कऽ 64 बरस के छै, ठीक छै। प्रोविंस 1,78,445 गोटे के छै, हरेक जिला के छै हमरा पास, बुझलियै ने, जिला के अपन अपन टारगेट देल गेल छै। लेकिन आब रहलै जे बाद में फेर जे छै से 62 से लऽ कऽ 64 कऽ देने छै, तऽ जिला सब अपन जे छै से अवस्था अनुसार जे छै से लगेतै। मतलब ई सब जिला के लेल इएह लागू भेल छै 62 से 64 की अगर 65 वर्ष के कोई ज्येष्ठ नागरिक पहुँच जाइ छै वैक्सीन लगबऽ, तऽ हुनका की फिरता भेज जेतै? देखियौ, ई जे छै से या 61 वर्ष के केओ पहुँच जेतै तऽ हुनका की कयल जेतै? से वैक्सीन नहि छै अहाँके लेल से कहल जेतै? सुनू, वैक्सीन उपलब्धता के आधार पर, वैक्सीन उपलब्धता के आधार पर कहने छै सीधे देबऽ के। मतलब जिला वाइज फरक छै या प्रदेश भरि में 62 से 64 के नियम छै? नहि, 62 से 64 के नियम छै, जिला भरि 62 से 64 के नियम छै। लेकिन हम बार बार अहाँके कहि रहल छी, ई बात बुझे के कोशिश करू, 62 से 64 के नियम छै। लेकिन यदि अहाँके यदि वैक्सीन उपलब्ध होइया तऽ अहाँ जे छै से 62 से या चाहे उबरि जाइए, तब उबरि जाइए, उबरि जाइए तब एहन अवस्था में उबरि जाइए, दोसर उमेर समूह के सेहो देल जा सकै छै, लगा लगा सकै छै। बस इहे छै नियम, इहे नियम छै। और यह एकटा जखन चीन के बात अबै छै तऽ आशंका ओनाहितो भऽ जाइ छै कि चिनिया खोप छै, चिनिया खोप कते प्रभावकारी छै, एहि पर सेहो प्रश्न उठै छै, प्रश्न उठाओल जाइ छै, मतलब एहन किसिमसँ एकटा आशंका। ओना खैर अखन चिनिया रहो या भारतीय रहो, कोनो भी खोप रहो, सब लगबऽ लेल तैयार छै, ई एकटा नीक बात भेलै, लेकिन आशंका रहै छै। तऽ अपने की कहबै जिनका मे ई आशंका होय कि चिनिया खोप लगाबी कि नहि लगाबी? एकटा बात हम अपने के अपनहु कहने छलियै एहिसँ पहिले, ओहि के लेल हम एकटा उदाहरण देबऽ चाहै छी। एहने शंका फर्स्ट राउंड में कोविशील्ड वैक्सीन के साथ भी भेलै जे इंडिया से आयल रहै। बहुत लोग के ई भेलै जे केहन वैक्सीन छै, नहि छै, की हैत, रिएक्शन हैत, मरि जायब आदि इत्यादि विभिन्न ढंग के शंका उपशंका भेलै। जाहि लेल इवन स्वास्थ्यकर्मी सब भी जे छै से शंका, पत्रकार सब शंका केलथि, जनप्रतिनिधि सब शंका केलथि, और वएह शंका के जे कारण छै जे आइ तक जे छै से बहुत लोग छूटल छथि। आब जहन जहन ई भेलनि जे कि जे हँ ई बहुत सुरक्षित वैक्सीन छै, तऽ आब जे छै से प्रेशरो दऽ कऽ चाहै छथि, खोजियो चाहै छथि लगा ली। तेहने अवस्था फेर चाइनीज वैक्सीन जे आयल छै, वेरोसिल वैक्सीन, ओहू के साथ ओहि ढंग के शंका नहि करबाक छै, चूँकि इहो वैक्सीन जे छै से सेफ सुरक्षित छै, W H O emergency use के लेल एकरा जे छै से देने छै। अखनो हम कहि रहल छी जे एहने शंका जे पहिले केलहुँ, शंका यदि अहू पर कयल जाय तऽ फेर जे छै से वएह बात हेतै। सरकार चाहे स्वास्थ्यकर्मी चाहे विज्ञान, ई ई गलत बात छै जे कि जे ई माने जनता मरि जेतै से बात तऽ नहि चाहते ने। ई प्रभावकारी छै, प्रभावकारी छै, जतबे प्रभावकारी कोविशील्ड छलैया ततबे प्रभावकारी इहो छै। सरकार जे छै ई सब बात के मुआयना कऽ कऽ, जाँच कऽ, परख कऽ, सब चीज बुझि कऽ, विज्ञान वैज्ञानिक चीज छै, वैज्ञानिक बात छै, रिसर्च सबसँ प्रमाणित भेल छै, तखन तऽ गवर्नमेंट लेलकै या। आ एहि देश में नहि, ई चाइना के ई वैक्सीन, वेरोसिल वैक्सीन अन्य बहुत सारा देश में भी तऽ जाइ छै, गेलैया, लगा रहल निश्चिन्त छै। भऽ कऽ लगाउ, निश्चिन्त भऽ कऽ लगाउ, लगा रहल छै। कोनो किसिम के शंका नहि एहि करू। लेल निश्चिन्त भऽ कऽ कोनो शंका नहि राखू। फेर वएह गलती यदि कऽ लेब जेना कोविशील्ड में केलहुँ, आ फेर वएह गलती, तऽ काल्हि के दिन में फेर डिबिया लऽ कऽ खोजऽ पड़त आ नहि भेटत तऽ दिक्कत भऽ जायत। ताहि दुआरे ढुक्क भऽ कऽ एकदम जे छै से विश्वास कऽ कऽ जे छै से वैक्सीन के अलावा दोसर कोनो चीज नहि बचा सकैए कोरोना से। अखन जे खोप अभियान चलि रहल छै, देश भरि आ प्रदेश में सेहो चलि रहल छै, तऽ व्यवस्थापन केना कऽ केने छियै? एकटा तऽ वृद्ध वृद्धाके लगाबऽके बात छै, 62 से 64 उमेर समूहके छै। अगर सदर मुकाममे मात्रे व्यवस्था कयल जेतै तऽ दिक्कत भऽ सकै छै, अस्पतालमे मात्रे व्यवस्था कयल जाइ छै, जिला अस्पताल सबमे तऽ दिक्कत भऽ सकै छै, तऽ केना छी व्यवस्थापन केने अपने सब? व्यवस्थापन एना छै जेना हम पहिले कहि देलहुँ जे केंद्र सरकार निर्देशन देने छै सबके जे कि जे जिला कोविड कोप व्यवस्थापन जे समिति छै, सी डी ओ साहब सबके अध्यक्षता में जे छै, ओहिमे जिला स्वास्थ्य कार्यालय, अस्पताल के मेसू जी सब, ओहिठाम के पालिका के प्रतिनिधित्व सब छै, सुरक्षा निकाय के प्रतिनिधित्व छै, सब आदमी बैस कऽ उ D C C M C निर्णय करतै जे कि जे कतऽ कतऽ खोप केंद्र राखल जाय। जेना हम धनुषा के उदाहरण दै छी, एकटा जिला के, जे धनुषा के हमरा जे आइ सुबह में माने एहिठाम के खोप अधिकृत राजदेव यादव जी से जे हमरा जानकारी मिलल छल, 133 जगह से जे छै से खोप आइ से शुरुआत भेलै धनुषा जिला के बात। जिला में भी जे छै से अपना 12 से भी वही ढंग से जतेक खोप केंद्र सब छै, स्वास्थ्य संस्था सब छै, वही स्वास्थ्य संस्था माने एकटा सोच हमरा सबके की है जे जनता के बेसी वृद्ध वृद्धा सब छथि, 60 वर्ष ऊपर ज्येष्ठ नागरिक सब छथि, हिनका सबके भी नहि पठायल जाय, ताहि दुआरे डोर स्टेप तक, घर दैलो तक, नजदीक तक वैक्सीन जाय और ओ सब आराम से लगा ले, ई हमरा सबके प्रयास है। ताहि दुआरे जे छै से सकभर ओहि गाँव में जे स्वास्थ्य संस्था सब छै, खोप केंद्र सब छै, ओतऽ से जे छै से वैक्सीन लगाबऽ के प्रबंध कयल गेल छै। अपना वार्ड में, अपना गाँव में, अपना स्वास्थ्य संस्था में संपर्क कऽ कऽ ओहिमे स्वयंसेविका सब छथि, स्वास्थ्यकर्मी सब छथि, हुनका सबके सब मालूम छै जे कतऽ कतऽ खोप केंद्र छै, से बात सकभर ओहि वार्ड में ओहि नजदीक के जे छै से स्वास्थ्य संस्था में खोप केंद्र सब राखल गेल छै। खोप केंद्र सब जतऽ पहिले चलै छै ओहिठमन राखल गेल छै। ताहि दुआरे जे छै अपना अपना वार्ड में अपना अपना स्वास्थ्य कर्मी सबसँ, स्वास्थ्य संयोजक छथि, पालिका में स्वास्थ्य के जे देखनिहार लोक सब छथि, जिम्मेवार व्यक्ति सब छथि, हुनका सबके मालूम छै। ताहि दुआरे ज्येष्ठ नागरिक के बात छै, ज्येष्ठ नागरिक सबके अखनो जे छै से बेसी प्रभावित, कोरोना से बेसी प्रभावित अखनो जे छै से ज्येष्ठ नागरिक सब बेसी भऽ रहल छै। चूँकि ज्येष्ठ नागरिक सबके जे छै आन आन रोग सब जे छै से बेसी रहै छै, डायबिटीज माने चीनी के रोग अथवा जे छै से अन्य ब्लड प्रेशर के, हाई ब्लड प्रेशर के रोग सब, अन्य रोग सब रहै छै, रोग से लड़े के क्षमता कम होइ। हुनका सबके लेल सहज होय ताहि अनुसार लग में व्यवस्था कयल गेल छै, लग के स्वास्थ्य विभिन्न नजदीकक स्वास्थ्य संस्था से से ई खूब लागऽ के मिलायल गेल छै, मिलायल गेल छै। विजय जी, एकटा बात और एहि बीच में उठलै यऽ, जेना चिनिया वैक्सीन भेरोसेल के जखन बात कयल जाइ छै तऽ अपने कहबे केलिए कि प्रदेश 2 में 62 से 64 उमेर समूह के अखन देल जा रहल छै, जे 25 गते से शुरू भेलै। एकर ड्यूरेशन कते दिन तक लगाओल जेतै या समय अवधि नहि तोकल गेल छै, से अपने कहबे केलिए। लेकिन अखन पहाड़ के जिला सबमे, पहाड़ के हिमालयी क्षेत्र सबमे कहबै 18 वर्ष से ऊपर उमेर समूह के सेहो इहे भेरोसेल वैक्सीन देल जा रहल छै। एकरा विभेद से सेहो जोड़ल गेल छै कि मधेश में 62 से ऊपर के, लेकिन पहाड़ में 18 वर्ष के देल जा रहल छै, एना किया? कहल जाय एहि विषय में भी जे छै से वेरोसिल वैक्सीन 25 गते से जहन काम करऽ के शुरुआत करऽ के जे बात भेलै, 24 गते के दिन एक दिन पहिले जे छै से केंद्रीय जे मंत्रालय छै स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय, कि ओहिठाम के प्रमुख विशेषज्ञ, ओहिठाम के श्रीमान सचिव जी लगायत खूब शाखा के प्रमुख जी सब, विभाग के जे छै से प्रमुख जी सब बैस कऽ ओरिएंटेशन भेल रहे। एहिमे जे छै से हमरो सबके कहल गेल रहे जे कि जे हमहूँ सब सुनलियै जे कि जे हिमालयी क्षेत्रमे जे छै से 18 वर्ष से नीचा के बच्चा मानू ने 18 वर्ष से ऊपर के भी लोग फ्री लगायल जेतै वेरोसिल वैक्सीन। एहिके कारण की देखाल गेलै जे छै से जे पहाड़ में हिमालयी वेग में जनसंख्या कम छै और फिर एकरा ढुआनी के लेल भी एकटा समस्या छै। ताहि दुआरे जनसंख्या कम भेला के कारण से लोक कम वैक्सीन लगाबऽ वाला जनसंख्या कम भेला के कारण से जे छै से आ ओहिमे की भए छै जे कि जे माइग्रेट भी होइत रहै छै, ताहि दुआरे मुख्य दूटा कारण जे आखिर एक माने वैक्सीन ढुआनी तऽ करही के पड़ै छै, वैक्सीन ढुआनियो में समस्या छै दुर्गम क्षेत्र में, तऽ ताहि दुआरे ओ सब की कहलक जे ढुआनी में समस्या भेला के कारण से और जनसंख्या कम भेला के कारण से एके बेर जे छै से चलि जेतै और ओहि ठमन के जनसंख्या के 18 वर्ष से ऊपर के लोग के लगा देते तऽ एके शॉट में ओहि ठमन के काम समाप्त भए जेतै। लेकिन लेकिन लॉजिक एकटा तर्क ई कयल गेल छै, लेकिन एकटा तऽ इहो तर्क छै ने, प्रभावित कोन एरिया बेसी छै? स्वाभाविक छै भारत से सीमा जुड़ल क्षेत्र प्रभावी छै, अतुका जिला सब प्रभावी छै, मधेश के जिला सब बेसी प्रभावी छै, अतुका व्यक्ति बेसी मरि रहल छै। एकटा बात की बुझऽ के पड़तै अपने के जे ई वैक्सीन जे छै ने वेरोसिल वैक्सीन, एकरा जे छै से जेना आन वैक्सीन छलैया, जेना ई कोरोने के जे कोविशील्ड वैक्सीन छलैया, एकरा लेल एते बात तऽ सब गोटे जनै छी जे वैक्सीन के लेल 2 से 8 डिग्री के टेम्परेचर में जे छै से एकरा प्रिजर्व कऽ कऽ संरक्षण कऽ कऽ राखऽ के पड़ै छै। कोविशील्ड वैक्सीन जेना अपना सब बच्चा के जे नियमित जन्म से लऽ कऽ 15 महीना के बच्चा सबके जे खोप लगबै छियै, तऽ ई इंडियन वैक्सीन जे छलैया कोविशील्ड या एस्ट्राजेनिका के वैक्सीन जे एतै इंग्लैंड से, से वैक्सीन सबके कोल्ड माने अथी करऽ में, संरक्षण करऽ में, ओकर टेम्परेचर कोल्ड चेन मेंटेन करऽ में बहुत समस्या नहि छै। लेकिन ई जे चाइना से आयल वैक्सीन जे छै ई वेरोसेल वैक्सीन, एकरा टेम्परेचर के मेंटेन करऽ के लेल से स्पेस बेसी चाही, ओतेक ज्यादे स्पेस जे एके बेर जे सबके जे छै से यदि एकटा वैक्सीन चाइनो से तऽ कतेक आयल छै, 8-10 लाख से बेसी वैक्सीन के डोज तऽ आयल नहि छै ने, एक तऽ वैक्सीन उपलब्ध नहि छै, दोसर बात जे छै से एकरा लेल स्पेस जे छै से एके बेर नहि आबि सकैए, चूँकि हमरा सबके ओते कैपेसिटी नहि छै जे कि जे एके बेर ई वेरोसेल वैक्सीन मंगा लेबै आ जिला सबमे जे छै से कोल्ड चेन मेंटेन कऽ लेबै सेहो नहि छै। तऽ ओ सब वैक्सीन कतऽ छै राखल गेल? तऽ पथलैया मेडिकल स्टोर मे जे छै से एकरा एकर जे छै से टेम्परेचर के व्यवस्थापन कऽ कऽ, एकरा तापक्रम के व्यवस्थापन कऽ कऽ राखल गेल छै। और जिला जिला मे जे छै से थोड़े थोड़े जे जिला के जे कैपेसिटी छै ओहि अनुसार पठायल जाइ छै। ताहि दुआरे एकरा टेम्परेचर मेंटेन करऽ मे, कोल्ड चेन मेंटेन करऽ मे स्पेस बेसी चाही, कोल्ड रूम के स्पेस बेसी चाही, ओ कोविशील्ड वैक्सीन से बेसी चाही। तऽ ताहि दुआरे एकरा कम कम के पठायल जाइ छै, ढुआनी जे छै से बेसी करऽ के पड़ै छै। ताहि लेल अपने के कथन सही है, एहिठाम समस्या बेसी छै तऽ वैक्सीनो बेसी चाही, और वैक्सीन राखऽ के लेल भी जे छै से कोल्ड स्टोरेज जे बेसी चाही, स्पेस बेसी चाही। ताहि दुआरे ओ क्षमता सब कम भेला के कारण से जे छै से एकर क्षमता बढ़ाबऽ के बात छै। जेनाकि आब अखन जे छै से कोल्ड रूम जे छै से अखन आब कहल जाइ छै कि आब तैयारी अवस्था मे छै, तथापि पूर्ण तैयार नहि भेला के कारण से, स्पेस कम भेला के कारण से अखन पतलैया मे राखल गेल छै। हँ, आब ओ जे छै से तऽ एक तऽ वैक्सीन उपलब्ध कम छै, जेहो छै ओकरा संरक्षण करऽ के लेल स्पेस कम छै। तऽ एहि सब कारण से जे छै से मात्रे जे अपना सबके ई जे टारगेट छै 62 से 63 64 तक के जे छै से ओ टारगेट छै। आ वैक्सीन फिक्स भऽ के आयल छै, हम पहिले कहि देलहुँ जे 1,84,000 वैक्सीन आयल छै, ओहिमे आधा वैक्सीन अखन लगाबऽ के छै, आधा सेकेंड डोज लगाबऽ के छै, ताहि के बाद फेरो वैक्सीन एतै या नहि एतै या कहिया एतै तकर कोनो ठेकान नहि छै। ताहि लेल हम आब अंत अंत दिस चलि आयल छियै। अपने के की लगे जाहि हिसाब से केंद्र सरकार खोप वितरण करै छै या जतबे के अबै छै, बहुत कम मात्रा में आबि रहल छै, एकटा तऽ इहो आरोप लगै छै केंद्र सरकार पर कि जाहि अनुसार से प्रयास करऽ के चाही वैक्सीन आनऽ के लेल भारत से नहि एलै, कैलाकि ओतय के अवस्था गंभीर छै, ओतय समस्या छै अखन, लेकिन दोसर ठाँवसँ आनऽके बात भऽ सकै छै, अमेरिकाके बात भऽ सकै छै, रूससँ आनऽके बात भऽ सकै छै, आओर देश सबसँ आनऽके बात भऽ सकै छै। जेहन तदारुकता देखाबऽके चाही ओ नहि देखौलकै, से आरोप तऽ एकटा लगिए रहल छै। दोसर जे वैक्सीन अबै छै तऽ ओ वैक्सीन जे वितरण होइ छै ने सातो प्रदेशके, तऽ अखन तकके अहाँ सबके अनुभव की छै? वितरण केना कऽ कयल जाइ छै? सीधे 7सँ डिवाइड कयल जाइ छै या पॉपुलेशनके सेहो आधार बनाओल जाइ छै? नहि नहि नहि, सीधे डिवाइडेड बाय 7 जे छै से नहि होइ छै। हमसब प्रैक्टिकली देखलियै जे हमरा सबके जे पॉपुलेशन जे छै ओही के आधार पर बेस पॉपुलेशने छै, डिवाइडेड बाय 7 नहि छै पॉपुलेशन के अखन तक जाहि हिसाब से वितरण भऽ रहल छै ओहिसँ अहाँ सब संतुष्ट छियै? जाहि हिसाब से ओहिमे हमहूँ सब बात रखै छी ने, कतौ जे एहन टाइप के विभेद यदि देखल जाइ छै तऽ हमसब तुरंत बात रखै छी ई बात सबके। हमरा सबके तऽ जब कभी भी हमसब तऽ बार बार कहै छी जे भाई हमरा सबके पॉपुलेशन इहे 2 दिन पहिले भेल छलैया, ओहू में जे छै से ई बात हमसब रखै, बार बार ई बात सब रखल जाइ छै ने। हमहूँ सब तऽ बार बार रखै छी जे भाई हमरा सबके जे छै से 60 लाख से बेसी पॉपुलेशन है। नहि तऽ डायरेक्ट विभेद नहि, इनडायरेक्ट विभेद तऽ भेलै ने। हुजा मानि लू प्रदेश 2 के पॉपुलेशन बेसी है तऽ अहाँ सबके केंद्र सरकार की कहि देलक कि मतलब खोप के उपलब्धता के आधार में अहाँ सब वैक्सीन दियौ, तऽ अहाँ सब की कऽ देलियै 60 के बढ़ा कऽ अहाँके 62 कऽ देलियै ने, मतलब 62 से 64 के कऽ देलियै, 60 के देल जा सकै छलैया। मतलब एहिके मतलब ई भेलै कि खोप कम एलै, से तऽ अपने स्वीकार करै छै ने, मतलब जाहि अनुसार से आबऽ के चाही ताहि अनुसार से नहि एलै। ई कम एकटा बात इहो बुझऽ पड़लै ने जे कि कम एलै तऽ एहि प्रदेश के लेल कम एलै से बात नहि ने छै, आनो प्रदेश के लेल तऽ कम आयल छै। पॉपुलेशन के काठमांडू में 60 वर्ष के देल जा रहल छै, 60 से ताहि दुआरे हम ई नहि एहि डिस्कशन के एहि तरफ नहि मोड़ल जाय, चूंकि हम सब नहि देख रहल छी से बात नहि छै। पॉपुलेशन के आधार पर जे छै से हम पहिले कहि देलहुं जे कि जे सेकेंड डोज सुनिश्चित कऽ कऽ हम सब 50 गोटे की लगाबी, 100 गोटे के लगाबी, हम कहि रहल छी अगर अधिक देने रहितियै तऽ ई समस्या नहि होइतै ने। काठमांडू में 60 वर्ष के वृद्ध सेहो वैक्सीन लगा रहल छै, लेकिन प्रदेश 2 के 60 वर्ष के नहि लगाव पौतै, 62 के मात्रे लगाव पौतै, तऽ कतौ ने कतौ वैक्सीन कम भेलै। फेर कंफ्यूज नहि हो, बात फेरो हम क्लियर कऽ दै छी, फेर कंफ्यूज नहि भेल जाय आ नहि किनको कंफ्यूज कयल जाय। यदि वैक्सीन उपलब्ध अइ तऽ अहाँ 60 वर्ष के लगाउ, लेकिन यदि वैक्सीन अहाँके एडिक्वेट मात्रा में नहीं अइ, प्रशस्त मात्रा में नहीं मिलैया, तऽ जे छै से अहाँ 62 63 64 में भी अहाँ स्टिक रहू। नहीं तऽ विजय जी लेकिन के बात तऽ एलै नहि, जब लेकिन के बात तऽ एलै, जेना एकटा तऽ ओ जे राखि देल गेल बात लेकिन तऽ देखू जहन जहन अपना काठमांडू में नहि छै, सेम कहि रहल छी, काठमांडू में 60 साल के देल जा रहल छै, सेम कहि रहल छी, सबके देल जा रहल छै। नहि तब उ तऽ एहि टाइप के जे छै से छै। अहूठमन कहने छै जे वैक्सीन उपलब्ध है तऽ अहाँ 60 वर्ष के भी लगा सकै छी। अहाँके अपना जिला में यदि वैक्सीन टारगेट यदि पहुंच जाइए, 62 63 64 के यदि लागि जाइए, वैक्सीन यदि रहि जाइए अहाँके, तऽ अहाँ 60 वर्ष के लगाउ, से बात केने छै। ई बात अपने सब रखलिए तऽ की प्रतिक्रिया एलै केंद्र से? जी, केंद्र से की प्रतिक्रिया एलै कि जेना एहि बात के अगर किछु वैक्सीन और अगर बेसी एतियै तऽ ओ समस्या नहि देखल जेतै, सीधे 60 से 65 सबके लगा सकै छी से कहल जा सकै छै। एहिमे तऽ एहिमे तऽ डिस्कशन के कोनो बाते नहि भेलै। दऽ दे हमरा सबके, चूंकि एतबे पर तऽ नहि अड़कि जेतै बात। बात तऽ जे छै से अखन तऽ 72% जनता के लगाबऽ के छै, अखन तऽ 5% के लागल छै प्रदेश नंबर 2 में। टारगेट छै 72% जी। वैक्सीन तऽ बढ़ाबी के पड़तै। वैक्सीन ई जे ओहि के लेल जे छै से ओहिमे अड़कि जाय के छै से बात नहि छै, एकर समुचित व्यवस्थापन होबऽ पड़लै। वैक्सीन जे छै से बर्बाद नहि होबऽ पड़लै, एक एक डोज के महत्व छै। 62 63 64 के यदि जे लागि जाइ छै तऽ यदि वैक्सीन उपलब्ध छै तऽ जे छै 60 वर्ष के लगाबऽ के पड़लै। आ ई लगाइयो रहल छी लोक सब, अखनो लगा रहल छै। आब जिला जिला के रिपोर्ट आबै छै, अखनो जे छै से लगा रहल छै, नहि लगा रहल छै नहि। तखन ई बात छै जे कि जे हमसब ई नहि कहि रहल छियै जे अहाँ 60 वर्ष के लगा दियौ आ फेर 64 वर्ष के नहि लगतै तऽ सेहो बात ठीक बात नहि हेतै। ताहि दुआरे वएह कहि रहल छी, मतलब जाहि हिसाब से हुअ के चाही, एकटा निर्देशन हुअ के चाही, देश भरि एक किसिम के निर्देशन हुअ के चाही, से नहि देखल गेल यऽ। काठमांडू महानगरपालिका में 60 वर्ष के वृद्ध के लगाओल जा रहल छै, लेकिन एहि जे तोकल गेल छै 62 से लगाओल जेतै, अगर उपलब्ध बेसी छै तऽ लगा दियौ 60 के, से छै जे लेखी के बात भऽ रहल छै, से हम कहि रहल छी जी। वएह बात छै। हँ तऽ हँ ई बात छै, ई बात छै। अब 60 वर्ष से ऊपर के भी ओकरा सबके एहि के लेल अहाँ आवाज उठेबै कि एहन किसिम के एहन किसिम के विभेद फेज में जे आयल रहे ने, फर्स्ट फेज में जे वैक्सीन आयल रहे ओहिसँ उपत्यका में लगेलकै पहिले। हँ, एकर बाद उपत्यका बाहर तऽ ई फर्स्ट टाइम जे छै से एलैया बाहर वैक्सीन उपत्यका के बाहर। तब पहिल जे क्राइटेरिया बनेलकै तऽ 60 वर्ष से ऊपर के बनेलकै, उपत्यका के देलकै, उपत्यका के भीतर के लोग के देलकै। सेकेंड में जे छै से जहन बाहर गेलैया, बाहर वैली बाहर जहन गेलैया सातो प्रदेश में, तहन 60 के क्राइटेरिया बनेलकै अहूठमन के लेल। पहले से ही अपना सबके डिस्कशन वही विषय पर भऽ रहल है। 60 के क्राइटेरिया बनलै, लेकिन कैलकुलेशन केला के बाद ई बुझेलै जे सेकेंड डोज यदि नहि लगतै तऽ फर्स्ट डोज लगाबऽ के तऽ काम नहि भेलै, काम नहि भेलै। तऽ तै कनि फ्लेक्सिबल कऽ देलकै ओहि टारगेट के जे पहिले 62 63 64 के लगाउ, जँ वैक्सीन अहाँके पास बचि जाइए तहन जे छै से अहाँ 60 के लगाउ, 60 62 के लगाउ, जँ नहि बचे तऽ पहिले उपरका एज समूह के जे छै से लगा दिअ, एकर बाद जे छै से लगाउ, ताहि टाइप के व्यवस्था छै। आब अंत में छी, वैक्सीन बहुत सारा व्यक्ति के लगबला छै, 72% व्यक्ति के लगबऽ के टारगेट छै केंद्र सरकार लेने छै, लेकिन अखन धरि 6% के करीब मात्रे पहुंचल छै। 21 लाख फर्स्ट डोज लगौने छै, 21 लाख गोटे, आ 6 लाख व्यक्ति सेकेंड डोज दुनू डोज लगा चुकल छै। मतलब एहन अवस्था छै। जे सब प्रतीक्षा कऽ रहल छै, मानि लियौ जे 18 वर्ष के छै, 19 वर्ष के छै, ओहो सब चाहै छै हमसब वैक्सीन लगाबी, किएकि अखनका जे वायरस छै से केकरो नहि छोड़ि रहल छै, ई तऽ देखल गेलैए। तऽ की कहबै तिनका सबके कि आब खोपके सुनिश्चितता हुए? ई बहुत सीरियस विषय छै, संवेदनशील। प्रदेश सरकार कते चिंतित छै, दबाव कते दऽ रहल छै? बहुत दबाव तऽ चाही। बहुत चिंतित। हम खुद कहि रहल छी जे प्रदेश सरकार हमसब खुद बहुत चिंतित छी एहि विषय के लऽ कऽ। चूँकि एज ए पब्लिक हेल्थ के एकटा विद्यार्थी भेला के नाता से हम कहि रहल छी जे एक कोरोना से बचऽ के, बचाबऽ के दुइएटा माध्यम, एकटा तऽ जे छै से मास्क लगेनाइ, डिस्टेंस मेंटेन केनाइ 2 मीटर के या जते भऽ सके, आ हैंड सैनिटाइजेशन करे के, घर दुआर के डिसइंफेक्ट करे के, भीड़ भाड़ नहीं करे के, भीड़ भाड़ में नहीं जाए के। एतेक तऽ ई छै एकटा, एकटा जे छै से अहाँके ई तरीका है वैक्सीन माने कोरोना से बचे के। दोसर वैक्सीनेशने छै, चूंकि एकरा वैक्सीन एहि कोरोना के वायरस के मारऽ वाला कोनो दवाई अखन तक बनल नहीं छै दुनिया में, चाहे कोनो भी वायरस के मारऽ वाला दवाई नहीं बनल छै दुनिया में। एहि लेल वैक्सीनेशन बहुत जरूरी चीज छै। 72% जनता के यदि साइंस कहै छै, विज्ञान कहै छै जे 72% 70% से बेसी जनसंख्या के यदि वैक्सीनेशन भऽ गेलै तहन डिजीज के कंट्रोल कयल जा सकैया, तहन नियंत्रण में लायल जा सकैया। ओहि के लेल दबाव देतै प्रदेश सरकार, दबाव दऽ रहल छै से अपने कहि रहल छी, अहाँ सब दबाव दऽ रहल छी संबंधित निकाय में। 6% मात्रे लोग के मिललैया। वैक्सीन के उपलब्धता हुए अतु के और उमेर समूह के व्यक्ति सब सेहो सहज रूप में लगाबऽ वैक्सीन के उपलब्धता के बारे में सब गोटे चिंतित छी, सब गोटे दबाव देबऽ पड़लै केंद्र सरकार के भी, प्रदेश सरकार। और प्रदेश सरकार देखल जाए वैक्सीन के लेल प्रदेश सरकार तऽ टोटली सेंटर पर डिपेंडेंट छै। हम सब जे छै से सेंटर दबाव तऽ देल जा सकै छै ने, दबाव तऽ देल जा सकै छै ने। हां, तऽ ताहि दुआरे जे छै से केंद्र सरकार पर तऽ आरोप लगबे केलैए वैक्सीन कि कुर्सी बचाबऽ के लेल राजनीति में बेस छै केंद्र सरकार, से आरोप तऽ लगिते आबि रहल छै। खैर, दबाव कते देल जा रहल छै प्रदेश सबसँ। राजनीति के विषय अलग भेलै, लेकिन हम सब वएह बात कहै छी जे कि जे वैक्सीन ज्यादा से ज्यादा जल्दी आबे, जाहिसँ कि जल्दी से जल्दी जनता के जे छै से मैक्सिमम जनता के जे छै से वैक्सीन लागि जाय। वैक्सीन लागि जेतै तखन जे छै से रोग दर, मृत्यु दर सब घटतै कोरोना के। बहुत बहुत धन्यवाद। कोनो विकल्प नहि छै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलै विजय कुमार झा, प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक। आइ हुनकासँ बात करै छलियै जे देश भरि अखन 60 से 65 वर्ष उमेर समूह के भेरोसिल खोप लगाओल जा रहल छै, लेकिन प्रदेश 2 के जखन बात कयल जाय तऽ प्रदेश 2 में 62 से 64 वर्ष उमेर समूह के लगाबऽ कहने छै। यद्यपि प्रदेश 2 में सेहो 60 के सेहो लगाओल जा सकै छै कहल गेल छै, लेकिन जनसंख्या किछु अधिक रहलासँ किछु एकर उमेर समूहके जे मैनेज कयल गेल छै। यद्यपि अगर रहि जाइ छै आओर खोप तऽ आओर समूहके आओर उमेर समूहके सेहो लगाओल जा सकै छै। समय सीमा एहिमे नहि तोकल गेल छै, 25 गतेसँ शुरू भऽ चुकल छै प्रदेश 2 में सेहो वैक्सीन लगाबऽ। आइ एहि सब विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।